नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने लोकनि के स्वागत कर रहल छी मिथिला मिरर में। जेनाकि अपने लोकनि के पता अछि कि बिहार विधानसभा चुनाव 2020 के शुभारंभ भऽ गेल छै, अर्थात जे आइ 8 तारीख छै और पहिल चरण के नॉमिनेशन के आइ प्रायः अंतिम दिन छै। तऽ हमरा सब एखन मिथिला भ्रमण पर छी, तऽ मिथिला भ्रमण पर छी तऽ किया नहि जे छै सब तरहक बातचीत हमरा सब करब। और एखन जे छै से एकटा एहन उम्मीदवार हमरा सङ्गे छथि जे विधानसभामे पछिला बेर मतलब 2015 मे जखन जीत कऽ गेल छलथि हेँ तऽ मैथिलीमे शपथ ग्रहण कयने छलीह हेँ। तैँ विधिवत जे इंटरव्यू हमरा सबके हुनके लगसँ शुरुआत करैत छी। बेनीपट्टी विधानसभा क्षेत्रसँ वर्तमान विधायक कांग्रेस पार्टीसँ भावना झा हमरा सबके सङ्ग छथि आओर हुनकासँ बातचीत करै छी कि केना हुनकर कार्यकाल रहलनि, क्षेत्रक जनताके जे अपेक्षा छै ताहिपर कतेक ओ ठाढ़ भेली है आओर अगिला जे छै से की की हिनकर काज छनि जे नहि कऽ सकलथि, जे करऽ चाहती, एहि तमाम विषयपर जे छै से हमसब भावना जीसँ बातचीत करब। बहुत बहुत स्वागत अहाँके मिथिला मिरर। बहुत बहुत धन्यवाद ललित जी। पछिला बेर जीत कऽ एलहुँ, एकटा नया उत्साह जे छै से लोकमे भेटलै, एकटा बदलावके तहत जे छै से अहाँके ओहिठाम लोक अनलनि। 5 साल जे छै से केहन रहलै, हम से कनि जानऽ चाहब। 5 साल बहुत संघर्षवाला समय रहै। लगभग 4 साल 4.5 साल विपक्षके विधायक रहलहुँ, लेकिन तैयो संघर्षमे काज करऽमे आओर मजा आबै छै। क्षेत्रके विकासके लेल हमेशा तत्पर रहलहुँ आओर जहाँ तक सम्भव भेल हम क्षेत्रके विकास केलहुँ, चाहे पुल पुलियाके निर्माण हुए, गाँव गाँव जोड़ऽवला सड़कके निर्माण हुए, दलित महादलित टोल तक सामुदायिक भवनके निर्माण, कब्रिस्तान आओर मदरसाके कब्रिस्तानके घेराबन्दी, मदरसामे भवन निर्माण, इसकुलमे भवन निर्माण, छठ घाटके निर्माण आओर स्टेडियम निर्माण, अस्पताल निर्माण, आओर हम बहुत किछु गिनाबऽ चाहि रहल छी जे सम्भव नहि छै। एतेक काज हम कऽ रहल छी आओर लोकके साथ जे सुख दुखमे ठाढ़ होनाइ एकटा बेटीके धर्म होइ छै। चाहे बाढ़ि हो आयल हुए 3 बेर एहि 5 सालमे, कोरोना सन जटिल बीमारी छै, हर समय हम अपन क्षेत्रके लोकके साथ हर संघर्षमे साथ रहलहुँ। बाढ़िके जिक्र केलनि हेँ भावना जी, तऽ बाढ़िके जहाँ तक बात छै, चाहे ओ 2017 होइ, ओहिके बाद जे छै से 2019 आओर 2020, एहि तीनमे खास कऽ जे छै से हमरा सब 17मे सेहो करहरा पहुँचल रही आओर 2020मे सेहो पहुँचल छलहुँ हेँ। तऽ चूँकि बाढ़िके जिक्र केलनि तैँ एतहिएसँ एकटा जे छै से बात उठि गेलै। करहरामे एकटा पुलके जे छै से बहुत दिनसँ माँग छै, वर्षोंसँ माँग छै, कए गोटाके निधन भऽ गेलै ओहिठाम। प्रायः बहुत रास जे छै से किछु राष्ट्रीय टी वी पर सेहो आओर हमसभ बहुत व्यापक रूपसँ जे छै से मुद्दाके उठबैत छियै। एहिठाम हमरा लगैए जे अशोक यादवके भूमिका, हुकुमदेव यादवके भूमिका आओर भावना जीके भूमिका, सभक भूमिका जे छै से एके तरहक छनि। आखिर एतेक सालसँ जे छै या एहिसँ अहाँसँ पहिलका जे केओ विधायक रहलथि हेँ, एकटा पुल निर्माण किए नहि भऽ पाबि रहल छै? भावना जी, भावना झा जी ओहि जगहके विधायक नहि छथिन। ओहिठाम हरलाखी क्षेत्र पड़ै छै, जे पुलके जगह छै ओ हरलाखी विधानसभा क्षेत्रके अन्तर्गत। अच्छा, मतलब ओ जे करहरा छै से हरलाखीमे आबि जाइ छै। हालाँकि हमरा कहल गेल छलए जे भावना जी ओहिठामसँ विधायक छथिन। खैर, तऽ ओ मतलब ओ परिसीमनमे जे छै से बड़ा विचित्र तरहसँ परिसीमन आबि जाइ छै। ठीक छै, तऽ एम्हर जे छै से अहाँके बेनीपट्टीके लास्ट छोर डोकहर तक, डोकहर तक जे छै से नरार तक छै। आओर बेनीपट्टीमे पुलके जे समस्या रहै, धकजरी अकौर पथ पर कचरी पुल निर्माणके, देखियौ हम ओकरा केना पूरा केलहुँ, जे 1987के बाढ़िसँ ओ क्षतिग्रस्त रहै। कते विधायक एला गेला, सब जनताके आश्वासन खाली दैत रहलखिन, लेकिन आइ ओहिपर गाड़ी चलि रहल छै, काज भऽ गेलैए। डोकहरमे अपनेके बनायल एकटा सामुदायिक भवन जे छै, अच्छा अहाँके बनायल घाट छै, एकटा सामुदायिक भवन सेहो बनि रहल छै, जे हमरा कहल गेल जे ई विधायकके ऐच्छिक कोषसँ बनि रहल छनि। मुदा जाहि तरहेँ ओहि स्थानके डेवलपमेन्ट हेबाक चाही छलैए से नहि भऽ पाबि रहल छै। कारण एकटा सिद्ध स्थल छै, भगवतीके आस्थासँ जुड़ल छनि, बाउण्ड्री जरूर बनि गेलैए, लेकिन एहिपर काज हेबाक चाही छलैए। हँ छै। हमरा हम जखन आयल रहियै जीत कऽ तऽ लोक कहलखिन कि जे नहि ओहिठाम एकटा घाटके निर्माण होबाक चाही लोकके, तऽ हम 50 फीटके बहुत सुन्दर घाट बनलैए, घाटके निर्माण हमरा द्वारा होइ भेलैए। आर हम कोशिशमे छी कि ओहि जगहके सौन्दर्यीकरण आओर डेवलपमेन्टके काज करी। बेनीपट्टी बाजारमे सेहो जगह जगहपर पानि जमै छै। ई एकटा बड़ पैघ समस्या छै आओर पानि जमनाइ आओर जामके समस्या, ई तऽ हमरा लगैए मधुबनी दरभंगा पता नहि जे छै से एक तऽ असंगठित रूपसँ बसल ई जगह छै आओर बेनीपट्टी बाजारसँ निकलनाइ एकटा बड़ पैघ चुनौती छै लोकक। तऽ ताहिपर की 5 सालमे की काज भेलै या अगिला की केना जे छै से योजना छै? देखियौ, बेनीपट्टी बाजारके सचमुचमे बहुत बड़का ई एकटा ई काज नहि भेलैए, लेकिन बेनीपट्टी बाजारसँ सबसँ बड़का काज जे भेलैए, कटैयाके तरफ जे रोड जाइ छै, विगत 30 सालसँ बहुत क्षतिग्रस्त रहै, ओहू लेल बहुत लोकके आश्वासन खाली दैत रहलखिन, ओहि रोडके तऽ निर्माण भेलैए। लेकिन हम जे चुनाव एहि बेरके हमर जे पहिल काज रहत, अगर हम चुनाव एहिबेर जीतै छी, तऽ बेनीपट्टी बाजारके पूरा नाला निर्माण, चूँकि ओहिमे धनराशि बहुत लागै छै, डी एम से एखनो हम बात केने रहियै 10-15 दिन पहिने भी, आओर अगर नहियो हैत तऽ हम चाहबै कि हम पहिल बेरके पूरा मद राशि ओहिमे हम अपनो दऽ दी अगर विधायक फंडसँ, तऽ बेनीपट्टी बाजारके नालाके निर्माण आओर सौन्दर्यीकरणके काम हमर पहिल जितनाइके बाद ओहिमे रहत। करीब 1.5 साल अहाँ सब सरकारमे सेहो छलहुँ हेँ आओर बहुत बढ़िआँ पछिला इंटरव्यूमे अहाँ कहने रही कि ललित जी अहाँ हमरा आग्रह केने रही जे मैथिलीमे शपथ लेबाक, अहाँ लेबो केलहुँ, बड़ा प्रसन्नता भेल। मुदा ओहि 1.5 सालके जे कार्यकाल छलै ताहिमे हमरा लागल जे मैथिलीके अहाँ सब किछु कऽ सकै छलहुँ, मुदा मैथिलीके प्रति जे छै से जेहने 13.5 साल नीतीश कुमार ओहि सरकारमे छलाह हे तेहने 1.5 साल एहि सरकारमे, तऽ आखिर मैथिलीके एना किया कयल जा रहल छै? चूँकि अहाँके पिताजीसँ जे विरासत भेटल हँ, मिथिला मैथिलीके लेल मुखर छलाह हे, तऽ आखिर एना किया भऽ रहल छै मैथिलीके सङ्गे? आइ मदन मोहन झा बजैत छथि, मुदा एक समय जखन हुनकासँ ई सवाल केने रहियनि तखन ओ हुनका कनि अप्रिय लागल रहनि, तऽ ताहि दुआरे एखन ओ पी सी सी के एहिठुनका अध्यक्ष छथि, मैथिलीके लेल बजैत छथि, प्रेमचन्द्र जी सेहो बजैत छथि, नीक बात छै। मुदा जखन अहाँ सरकारमे रहै छी तखन अहाँ गौण भऽ जाइ छी, तखन उएह चीज करै छी जे नीतीश कुमार कऽ रहल छै, लेकिन जखन अहाँ विपक्षमे अबै छी तखन अहाँके मैथिली याद आबि जाइए। एहन तरहक मतलब डुअल फेस किया? अहाँ देखबै, अगर हमर विधानसभासँ क्वेश्चन निकालि सकी तऽ अहाँ देखबै कि ओहूमे हम मैथिली भाषाके पढ़ाइके अनिवार्य करऽ लेल आओर शिक्षक, मैथिली शिक्षकके बहालीके लेल भी प्रश्न केने छी। एहन बात नहि छै कि हम विपक्षमे एलहुँ तखन, हम जखन सरकारमे रहियै नीतीश जीके, हम तखनो एक विधायकके रूपमे, एक मिथिलाञ्चलके विधायकके रूपमे अपन कर्तव्यके निर्वहन केने रहियै। कोन कोन एहन काज छै जे अहाँके लगैए जे क्षेत्रमे छुटि गेल छै? कारण अहाँ जखन एकटा विधायक रहै छियै तऽ काजके अहाँ अपना नजरिसँ देखै छियै, लोकके अपेक्षा अनन्त छै, तकरा पर ठाढ़ भेनाइ बहुत सहज नहि छै जे 5 सालमे ततेक बेसी अपेक्षा रहै छै जे ओकर पूर्ति नहि भऽ सकैत छै। क्षेत्र नमहर छै, तऽ कोन कोन एहन काज लगैए मूलभूत सुविधामे जे एहि बेर नहि भऽ सकलै, अगिला बेर मौका भेटतै तऽ ओकरा कयल जाय? देखियौ, एहि बेर आओर भी किछु महत्वपूर्ण काज भेलैए, जेना सरिसोमे बछराजा नदीपर फाटकके निर्माण, कालिकापुर नवटोलीमे गेना नदीपर 3 करोड़के फाटकके निर्माण, कटैयामे फाटकके जीर्णोद्धार भेलैए, I T college नरारके स्थापना भेलैए। लेकिन विकास कखनो खतम नहि होइ छै। कोनो एहन रोड शायद ही बचि गेल हैत, 2-4 अगर छोड़ि दियौ, जकरा लेल अफसोसो अइ, जेना मधुआपट्टी, एरुआ, ईसब तऽ आदमी मरि जैतियै, मुख्यमंत्रीके मंचसँ ईसब माँग केने रहियै, ईसब सब काज भऽ गेलैए। लेकिन विकास कखनो खतम नहि होइ छै। जखने अहाँ विकास कहि देबै कि नहि आब काम खतम भऽ गेलै, तऽ वहाँके डेवलपमेन्ट रुकि जेतै। हमर अपन एक सोच रहए जे हम अपन पिताजीके इच्छाके सम्मान करैत राजनीतिमे एलहुँ कि बेनीपट्टीके विकासके मानचित्रपर ठाढ़ करी। ओहिमे एखन धीरे धीरे आगू बढ़ि रहल छी। बहुत रास काज भेलैए आओर बहुत रास काज हमर दिमागमे अइ जे पुनः अगर जनताके आशीर्वाद भेटल, जीतके आयब, तऽ बहुत रास काज अइ जे नहि भऽ सकलैए। आगे आगे एक बेरमे तऽ सब सम्भव नहि छै, आगे आगे देबै। हम अपन रिपोर्ट कार्ड दऽ रहल छी कि भाइ 9 साल बनाम 5 साल, बल्कि 4 साल हमरा सबके तऽ 1 साल कोरोनेमे बीतल अइ, 9 साल बनाम 5 साल, हम 5 सालमे की केलहुँ आओर भाजपाके जे विधायक आओर मंत्री सरकारमे विधायक सरकारके वरिष्ठ मंत्री हुनकर 9 सालके रिपोर्ट की छै, हम अपन दऽ रहल छी। अच्छा, कोरोनाके बात अहाँ केलहुँ तऽ ओहिमे 2टा जे सवाल छै। पहिले कोरोनासँ बेनीपट्टी क्षेत्रसँ जे मानि लिअ क्वारेंटीन सेंटर विभिन्न विभिन्न जगह बनल छलै, ओहिठामसँ बहुत अनियमितताके बात जे छै से हमरा कएटा न्यूजके माध्यमसँ हमरा भेटल, कएटा फोन सेहो आयल। तऽ ओहि टाइममे ई आरोप लगै छलै जे विधायक सब जे छै से ओ कोनो अहीँ टाके बात नहि छै, ओ प्रत्येक विधायक, हर विधायकके बात छै जे विधायक जी सब अपन कुर्सीपर बैसल छथि आओर एहिठाम जे लोकसब आबि रहल छै, जे माइग्रेंट सब आबि रहल छथि या प्रवासी लोकनि सब आबि रहल छथि, हुनका भेड़ बकरी जेना जे छै से क्वारेंटीन सेंटरमे ठूसि देल जा रहल छनि। तऽ केहन समय छलै आओर एहिमे सत्यता कतेक छै? देखियौ, आरोप लगेनाइ तऽ बहुत आसान काम छै। सबसँ आसान काम छै अहाँ ककरो ऊपर आरोप लगा दियौ। हम अपन बात करै छी, आओर जगहके हम नहि जानै छी। हम डायबिटिक पेशेंट छी, बी पी के पेशेंट छी, तैयो जे हम हाई रिस्कमे छी, तैयो हम जे छै अपन प्रोटेक्शन करैत हम हरेक क्वारेन्टीन सेन्टरपर जाकऽ खुद ठाढ़ भऽ कऽ निरीक्षण करैत रही। जगह जगह जे चीजके जरूरत रहैत रहै ओकरा देखैत रहियै। प्लस जे जाँचके गति ओहि समय रहै एकदम कम रहै, ओकरा बढ़ाबऽके लेल हम प्रयास करै छलहुँ, लेकिन सरकार एहिमे साथ नहि देलकै बहुत नीकसँ। सही बात छै, हमहूँ देखै छलियै कि जे जगहपर अगर 10 आदमीके रहऽके कैपेसिटी छै तऽ ओहिठाम 50 आदमी, 100 आदमी इस तरहसँ रहैत रहै। तऽ एहिमे कतनो किछु करलासँ, हाथ पैर मारलासँ, कहलासँ किछु फायदा नहि होइत रहै। हँ, कोरोनाके नामपर जे छै लूट खसोट बहुत भेलै। ई अहाँके कहब कि कोरोनाके नामपर लूट खसोट बहुत भेलै, जकरा हमरो अफसोस अइ कि विधायक सबके फण्डसँ 50-50 लाख रुपैआ काटि लेलकैए, लेकिन एज ए विधायक हम नहि पूछि सकै छी कि ओ पैसा अहाँ हमर क्षेत्रमे कतऽ खर्चा केलहुँ। तऽ ई सब चीजमे पारदर्शिता सरकारके रखबाक चाही। बहुत बढ़िआँ बात छै। बेनीपट्टीके एकटा शौचालयके लऽ कऽ जे छै से बहुत बड़का हो हल्ला सोशल मीडियापर भेल छलै, जे हालाँकि जकर निर्माण जे छै से अहीँके कोषसँ हेबाक बात छलैए, तऽ ओ कहल गेलै जे विधायक जे छै से एकटा शिलालेख एहिठाम गाड़ि देलखिन, मुदा ओ चीज नहि भऽ पाबि रहल छै। की केना ओकर की डेवलपमेंट छै? कारण हम तऽ एखन क्षेत्रमे नहि गेलहुँ हेँ। नहि नहि, ओ कोइ एहन इश्यू नहि रहै। हम कहने रहियै कि जे हम एकरा अपन कोषसँ बना दै छी, लेकिन हमर प्रमुख जी छथिन सोनी जी, हुनकर हसबैंड कहलखिन राजेश जी कि नहि दीदी, ई हमसब करवा रहल छी पास, ई काज हमरा करऽ दिअ। तऽ ओ किछु नहि रहै, सोनीके ही उद्घाटन करल रहै बेचारी, नाम ओहिमे हमरो दऽ देने रहै। तैयार भऽ गेलै, बहुत पुरान बात छै, ओ प्रमुखके ही फण्डसँ तैयार भऽ गेलैए, एहिमे कोइ प्रॉब्लमवला बात नहि रहै। लेकिन कोइ भी काजके पैसाके आबऽमे करऽमे हुनको सबके टाइम लागलै, तऽ एहन कोनो एहन मुद्दा नहि रहै, लेकिन ओ काज कहिया कने खतम भऽ गेलै। बहुत धन्यवाद। हम पहिले कहलहुँ जे हम एखन क्षेत्रमे नहि गेलहुँ हेँ। निश्चित रूपसँ जे छै से क्षेत्रमे सेहो जायब आओर जनताके जे मूड छै तकरो हमसभ खंगालब। चुनावमे अहाँसभ जा रहल छी, आब विधिवत जे छै चुनाव प्रचारमे प्रवेश कऽ रहल छी, तऽ एहिबेर एजेंडा की रहतै? वोट कोन हिसाबसँ जे छै से, अहाँ अपने कहलहुँ हेँ जे हम रिपोर्ट कार्ड पेश कऽ रहल छियनि, मुदा कोनो एकटा एजेंडा हमरा बताउ जे एजेंडा पर जे चीजके आधार बना कऽ चुनाव एहिमे एहिबेर अपने सब जेबै। विकासके मुद्दा, बेनीपट्टीमे जे हम काज केने छी ओकर मुद्दा। आदमी मजदूर भी अगर मजदूरी करै छै तऽ अपन मेहनताना माँगै छै। हमरा अपन मेहनताना, जे 5 साल हम मजदूरी केने छी लोकके बीच, हम ओहि मुद्दापर जायब कि हम जे काज केने छी ओकर हमरा मेहनताना दिअ। हम अगर ईमानदारी पूर्वक बिना 1 रुपैआ पैसाके दलालीके, कमीशनखोरीके आओर ईमानदारी पूर्वक हर जगह हर समुदायमे हम काज केने छी तऽ हमरा ओकर मेहनताना चाही। बस हम विकासके लेल वोट माँगऽ जेबै। बीच बीचमे एकटा चाहे ओ लोकसभा होइ या विधानसभा होइ, हर जगह एकटा बात आबि जाइ छै जे बाहरी, तऽ ई आखिर बाहरी की छियै? अहाँ ओहिठामसँ प्रतिनिधित्व कऽ रहल छी, केओ गोटा एहिसँ पहिले छलाह ओहो प्रतिनिधित्व कऽ रहल छथिन, तखन फेर ई बाहरी आओर भीतरी की छियै? किछु नहि छै, किछु मुद्दा होबाक चाही ने। हमर मधुबनी जिलामे हमर नैहर अइ, सासुर अइ, बेनीपट्टी विधानसभामे हमर पापाके घर रहनि, पहिने बेनीपट्टीसँ ओ विधायक रहथिन, कर्म क्षेत्र अइ, हमर कर्म क्षेत्र, एहि सबपर ध्यान नहि देना चाही। तऽ कुल मिला कऽ जे छै से भावना जी कहि रहल छथि जे 9 साल बनाम 4 साल, कारण 1 साल कोरोनामे चलि गेलै। आ ई रिपोर्ट कार्ड लऽ कऽ जनताके मध्य जेतथि। बहुत रास काज कहलनि हेँ जे भेबो केलै, किछु काज बाँकियो छै। आओर सही एकटा बात तऽ सही छै जे अपेक्षा बहुत छै, ओकर पूर्ति जे छै से सीमित छै। यद्यपि एहि 5 सालमे हिनकर केहन कार्यकाल रहलनि, आब एखन परीक्षाके समय छै। ई स्वयं एकटा अभ्यर्थी छथि, परीक्षार्थी छथि आओर तय जे छै से जनताके करबाक छै। परीक्षाके परिणाम केहन हेतनि से जनता आओर हिनका दुनू गोटाके बीचके सवाल छनि। अहाँके बहुत बहुत शुभकामना, बधाई। अहाँ नीकसँ चुनाव लड़ी आओर अहिना मिथिला मैथिलीके जे छै से बातचीत करैत रही। धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद ललित जी। तऽ बहुत बहुत धन्यवाद। ई छलथि है भावना झा। निश्चित रूपसँ जे छै से किछु चुनिन्दा गोटा जे मैथिलीमे शपथ ग्रहण केने रहथि ताहिमे सँ एकटा ई छलथि है आओर आगू जे छै से मिथिला मैथिलीके बात करैत रहती से आश्वासन देलथि है। क्षेत्रमे हमरा सब सेहो जायब, हिनकर जे काज कयल छनि तेहोसँ अपने लोकनिके परिचित करायब। सहयोगी धीरेन्द्र कुमार झा आओर राजीव चौधरीके संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, मधुबनी।